कमल मोहन चुन्नू, डॉक्टर कमल मोहन चुन्नू। गीत, गजल, कविता, कथा, नाटक और एकर बाद समीक्षा आलोचना धरि यात्रा करऽवला ई लेखक, ई सृजनकर्मी अपन आरम्भिक समयमे से किछु महत्वपूर्ण रचना सब कयलनि कविताके क्षेत्रमे। मुदा हिनक कवि रूप ओतेक जगजियार नहि भेल जतेक कि नाटककारक रूप आ आलोचकक रूप। मुदा हिनका भीतरके कथाकार, भीतरके गीतकार, भीतरके कवि रहि रहि के समयक छाती पर दस्तक दैत रहल अछि। ओहि दस्तकमे से एकटा स्वर जे हम अपने सबके सुनाबऽ चाहै छी से अछि अलोपित। कविताके शीर्षक अछि अलोपित। एहि बसन्तक एकटा थाकल हारल साज छी, एकटा उदास साक्षी सेहो, जे हमर हरियर मजरल आ क्रमेण एक घरिया होइत आमक गाछीकेँ नहि दुलार कऽ सकल ओहू बेर कोइलीक एकटा कू। एहि बसन्तक एकटा थाकल हारल साज छी, एकटा उदास साक्षी सेहो, जे हमर हरियर मजरल आ क्रमेण एकघरिया होइत आमक गाछीकेँ नहि दुलार कऽ सकल ओहू बेर कोइलीक एकटा कू। आँखिसँ एक लखैत बहैत बुढ़िया मैयाँक नोरक असोरा पर टाँगल खूजल पिजड़ाक एकटा ठेहियायल गवाह छी हम, जकरा झपट्टा मारि कऽ देलक बिलाड़ सूगासँ सुन्न शीशोक धोधरिसँ जकरा आइयो नहि भरि पौलहुँ हम, यूट्यूबसँ लोढ़ल बीछल सीताराम गंगा प्रसाद आइयो नहि तोड़ि सकल भोरहरबामे मैयाँके काँच नीन्न आ काल्हि धरि अपन ऊँचाइ पर नितराइत बिरनी छत्तासँ घेरायल ओ करेलवा लताम आ रहि रहि कऽ हिचकय लागल सुगाक लोल लेल फल जामुन अझुको राति बाट हेरैत रहि गेल। फल जामुन अझुको राति बाट हेरैत रहि गेल। एक झुण्ड बलात्कारी मैनाक आ उम्हर सुखदेवक श्लोक सुख मुखाद मृत द्रव संयुतम दिन राति कनैत रहल अपन निरर्थकता पर। दशमीके जतरा ओहू बेर चलि गेल फोंक। दशमीके जतरा ओहू बेर चलि गेल फोंक आ गाछी कलम बाध बोन बेलल्ले रहि गेल। एकटा उड़ाँत नीलकंठ लेल अमेरिकन पोताके गाम अयबाक सगुन धरैत धानक पथार पसारि बगरा बगड़ीके रिझाबै लेल बैसल काकी आइयो मन्हुआयले रहि गेली आ माधुर्यक श्रीवृद्धिक लेल ओहि पियरायल अरण्यबाक बहन्ने कौआके लोभाबय बैसल कक्का आइयो साँझ धरि व्याकुले रहला एकटा काग दर्शन लेल। जतमी दशमीक जतरा ओहू बेर चलि गेल फोंक आ गाछी कलम बाध बोन बेलल्ले रहि गेल। एकटा उड़ाँत नीलकंठ लेल अमेरिकन पोताके गाम अयबाक सगुन धरैत धानक पथार पसारि बगरा बगड़ीके रिझाबय बैसल काकी आइयो मन्हुआयले रहि गेली आ माधुर्यक श्रीवृद्धि लेल ओहि पियरायल अररनेबाक बहन्ने कौआके लोभाबे बैसल कक्का आइयो साँझ धरि व्याकुले रहला एकटा काग दर्शन लेल। खत्तामे हेलैत नहाइत बनमुर्गी गुलैतीके गोलीसँ चोटमरू हमरा आँगन दिस भागि आयल अछि। खत्तामे हेलैत नहाइत बनमुर्गी गुलैतीके गोलीसँ चोटमरू हमरा आँगन दिस भागि आयल अछि आ मुँहतरि पर ठाढ़ नटबा अपन तानल गुलेती हमरा दिस करबाक ओरियान कऽ लेलक अछि आ होलीक प्रातहि मचान पर लुधकल परबा पोरकी अपन इष्ट मित्र सखा संतानक बिछोहसँ पसारि देलक अछि झौहरि। आइ फेर एकटा टावर बैसेबाक लेल काटल गेल छैक घोरछा लागल कैकटा गाछ खजूरक। आइ फेर एकटा टावर बैसेबाक लेल आइ फेर एकटा टावर बैसेबाक लेल काटल गेल छैक। घौरछा लागल कएकटा गाछ खजूरक डारिमे झूला झूलैत खोंता सब फेर भेल छैक छहोछित। फुद्दीक झुंड कऽ रहल छैक चें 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 चें। खजूरक पीयर फर सब नहि मिझा सकल छै ओकरा सभक आर्तनादके आ अपन झुंड संग घुरमैत सम्पूर्ण बुत्ताक संग चें चें करैत ओ सब साँझ होयबासँ पूर्वहि अनघोल मचायब शुरू कऽ देने अछि। मुदा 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 चिन्ताक बात नहि बन्धु। हम अपन एंड्रॉयड मोबाइलसँ एहि बेकल चिड़ै सभक सैकड़ो फोटो घीच कऽ एकरा सभक संरक्षण समर्थनमे मंत्रालय साइट पर फॉरवर्ड कऽ देलहुँ अछि। मंत्रालयक साइट पर फॉरवर्ड कऽ देलहुँ अछि।